नीक वीडियो सब अहाँके मोबाइलमे सबसँ पहिले आबै, ताहि दुआरे ललका बटनके दाबि कऽ सब्सक्राइब करू आ ई बेल आइकनके भी दाबै लए नहि बिसरब। धन्यवाद। धनिया बाड़ी में कोई देखबो ने करतै, चारू बगल से सगठा लोग छै, बैठ के गप सप कर। ठीके छै ने, बहुते धनिया छै, कोई देखबो नहि करतै। चलू बैठू बैठू। कहू, केहन रहै एते दिन अहाँके? ठीके छलै। बजू ने, बजू नीक से। भेटलियै से केना की छै तऽ? हमरो एकदम ठीक छै। सब दिन एहिना रहतै? आ कहै तऽ छी अहाँके, मम्मी पापा से बात करे आबू, अहीं ने आबै छियै। ए, भेटलियै तऽ आब एबे करबै ने। कहिया एबै? अहाँके कहैत कहैत एक साल भए गेल। ठीके छै, मम्मी पापा से हमहूँ बुझै छियै तऽ एबै। मम्मी पापा से बुझै छियै तब एबै हमर घर? विचार नहि करने छियै? एते दिन की करैत रहियै? एते दिन हम बुझलियै कि था छै हल्का फल्का। हमर बिना अहाँके मन लागैत रहै? नहि लागै छलै। वएह तऽ कहलू, वएह तऽ कहलू यार, प्लीज जल्दी मम्मी पापा से बात करू ने। देखू तऽ कते लगन लागल छै, बियाह कर लेती कते नीक हेतै। एना के नुका नुका के कहिया तक भेटत हमसब? तहन चलू आइए। भागि के मरि जायब तैयो ने जायब भागि के, ओहन लड़की नहि छै। मम्मी पापा के नाक नहि कटाबै छी हम। नुका नुका के भेट लै छी, वएह बहुते भए गेलै। ठीके छै, लिअ तऽ मम्मी पापा से बुझै छै तकर बाद तऽ हैत। अहाँके इच्छा, अहाँ जे कहू। यहाँ छै धनिया बुआ हमर आर तरीके देखी, पगड़ी बान्हि कऽ जेना छै एवरी डे तते की कहै छै हेतै धनिया। ओहि धनिया बेचबो करबै। माना पर तो तोरो खेती बाड़ी करल है छै। एकटा गप बुझली है, एगो एकटा देखी तऽ बीच में कथी हिलै छै रे? कहलियै धनिया देखै लए आबै छै, बीच में देखी तऽ बकरी ढुकल छ। रुक ना, देखै छी। बकरी ढुकल छै, बैठ ना ठामे मुड़ी तोड़ि दिए। हैया रे भैया। हैं, की छै रे? बकरी नै छै, छकरी छियै। रौ तोरी करी, ए धनिया में की करै छै तोरो? हम सब गप करे आयल रहियै। ए, धनिया में गप करल है छ? हाँ। एते दूर का धनिया मर दे, कत रहे छै? ए, कत रहे छै? कतऽ रहै छियै? पहिले कथी? आ, धनिया टूटते रास्ते कत रहे छै? हैं, कत ए कत रहे एहि छै? टोल में, एहि टोल में। एहि टोल में रहै छै? हाँ। तऽ ई बिचला धनिया में बैठ के की करै छियै? नहि हम तोड़लियै। सब लव करै छियै। नीक से बोलू, नहि मारू ने यौ। नहि मारू ई। छोड़ू। लव हमरा से करै गप छियै? करू। हाँ, लव करै छियै तऽ नहि सुनलियै? धनिया में लव करल भेटल रह? हाँ, धनिया में लव करा भेटल रहे। तोरा कोन अरे मतलब? तोरा अलग भाग दाँत काटि लेतौ नाक पर। बहुत तोरी करे। हाँ तऽ ए, ई के छियै? ई हमर हाय वाला घरवाला छियै, बुझलियै? ए, जबरदस्ती नहि ने बजू, घर वाला बुझू छियै? नहि, हाँ, अहूँ के गर्लफ्रेंड चमका छै करै हमर। छियै? हाँ। गर्लफ्रेंड छै? हाँ। अरे ए ए के ओकरा से एकटा गप पूछ दियौ तऽ हमरा अथी। अहाँ एकरा मारबै, एकरा नहि जायत। हमरा से गप करू। चलू चलू चलू। अहाँ किया बीच में आबै छियै? किया रे एबै बीच में? ओकरा किया मारै छी बार बार? अहाँके लेडीज जानि कऽ हम छोड़ै छी, अहाँ हमरा लगमे आबै छियै। अच्छा अच्छा, दूरे रहै छलियै, भेलू अरे ने। दूर रहो। एहि दुआरे ई अहाँके गर्लफ्रेंड छै, बुझि गेलियै, लेकिन उ उ चारू ओना भरा नहि चले। एहिठिना हमरे धनिया में कहू, ई रोड छै, एहिठिना लग में छै। एक ई मिनट, चारू एक लोगन के बात देखी। व्यवस्था देखू देखू, एते नीक सीन देख के ककरो भी जिलल चाह जेतै। कनी बुझल करू ने यार, कते नीक सीन रहे। आइ पर बैठ के हाँ, गप करल। रे तू काल्हि परसू ककरो से लव करबी, तोरो इएह जगह मिलतो था छौ। करबै तऽ हम ये हम नहि जेबै। कथी में जेबी? गाछी पे जेबी? हम ई झूला की में कहै छै बैठ के सुनै लव छी? करबै। झूला में बैठ की के कहै छै सब सुनै? देखा के हाँ। कहियो सक्सेस नहीं हेतो। नहि होइ छै। नहीं ए, हेतो। धनिया में बैठ के ई लव करते सीन सीन यार जेना ई से सीन लेना छै तहिना ई धनिया के सीन, दुनू सीन के मिलबै लए चाहै छियै। यार बुझू ना बात के, एहिठमा नुकाय वाला जगह रहे, तुमसे नुका गेल। ए, बाजू तुम नहीं की बजै छै यौ? बाजू नहीं यौ। कथी भेलै? ए, ए दियौ। आ मारबै होने जाओ। अरे तोय पूछि दे। अलग से बात। हाँ, की भेलो? की कहै छी? अरे तू नंबर भी तू अरे। लव करबी? अरे एता के ओकरा से पूछ, आ, पूछि दे, पूछ। हमर गर्लफ्रेंड छी। गर्लफ्रेंड छी की छी? हमर गर्लफ्रेंड छै। कहली तऽ हमरे छी। रे माँ कसम यार, ए तोर तोर बाड़ी छी ई? तऽ तोहर लगल हा छी हा। ले बाबू, गलती भए गेलो, भेलो ना, हम सब गलती मान, हमसब जा दे, भेलो ना, जा जा। ना ना, ए तू निकल दे, तू निकल। नहीं निकलो मैं छोड़ के। तू निकल रे, के दे रे छोटू ए। कथी ला निकलते से? हम असगरे। हमर गप बुझबै? हाँ, बुझबे। नहि तऽ हम ई चाहते दूरा लोक के हम जमा कऽ देब। हे हे, गोर लागे छै, नहीं कह। तऽ ओकरा कहियो नहि निकले हँ। कथी ला से? काम छै। नहीं निकलते, हम सब संगे निकलबे की? अहाँ से कोनो गप पूछे के छै- ए, निकल। जरे जरे निकल। दोनों को पूछू, कोई फर्क नहीं पड़ते, फर्क नहीं पड़ते, तू देखबी। की देखबै? की देखबै? तू देखा तऽ पहिले तू ए। देखा तऽ बेसी बुझै छै हमरा दे कथी कर लेबै तू कथी कर लेबो एक बीता के छै कतेक गप लड़ाबै छै दिमाग खराब कर बीत देलक के छियै ना एक बीत छियै ना एक बीत केने छी हमर गुरु छियै ई हमर गुरु छियै राधे राधे एतनी टा तोहर गुरु छियै हो हे गुरु भगवान छियै हमर हे भगवान अनर्थ भए गेलै। अंतर्यामी हूँ इसका स्वामी हूँ अरे बाप रे हाँ भाषा बुझ लिया दिमाग खराब करै छै दुनू टा हमर दिमाग चाटि रहल छै तखनी से दिमाग चाटि ले, जा। हमरा सबके जा देबै कि नहि जा देबै कतऽ जा देबै? जा दियौ ने बाहर में एकरा कहै छै निकालू वहां से गप छै हमरा घरे जेबै चलू निकलू गप छै तऽ गप करै छै दूटा के संगे मे करू धनिया टूटते हमर यार निकलो तो ऐसे धनिया टूटते कते भीड़ से पालले पता छौ एक गोटा धनिया टूटल छै देखू तऽ टूटल से टूटल छै आ कोना ई की भेल छै ई आ तोड़ लिया के भाई तोड़लक गुरु आँख में लगल छियै छौ नहीं छो नहि छौ नहीं छो नहि छौ नहीं छौ नहि छौ नहीं छो ताकै छै केना आँखि नहि छौ तऽ तोहर भाई करलक हमरा नहीं कह कहै छै आँखि नहि छै पूछै छै कहै छै आँखि नहि भाई छै छियै हम तऽ गुरु हां भए गेल तऽ गुरु वएह गुरु अंतर्यामी करलै। प्रभु सबके स्वामी गुरु अखन करते तऽ ओकरा शुरू अरे बाप रे बाप से भए बात गेल यार बुझि हमरा जा दियौ ने यार प्लीज हम तऽ बेटी छै जा दियौ हमरा। अहाँ करै छियै यौ नहि एकेटा गप हमरा से कही ग हँ ये अरे एक दिया तऽ ए, अगाडि चल आए दिनसँ ई काम नहि करू ई काम नुका चोरीके काम नहि करू मतलब छोट आदमी छियै लेकिन एहिमे जे छै से एना रास्ता ओना रास्ता चारू बगल रास्ता छै ई तऽ हमरा सबके देखै लेलियै तब ने तऽ हमरा कहि देलियै ठीक छै माफ करू गोड़ लगै छी तऽ हम माफ कए देलियै आओर संसारमे देखतै तऽ माफ करत तऽ ताहि दुआरे अहाँ सब जे करलियै करलियै निकलू आब एहिठिना से जाउ हमर धनिया ले जाओ चल चल छोटू चल चल।